नाला में छोड़ देते। चलिए जल्दी चलिए। आपको हम बाप को ना इतना सिखाएंगे ना तो पता चलेगा। पेट में बच्चा करके हमको बैठ के थक लिया। चलिए पहले चलिए। यो यो की हेतै आय? की हेतै? अरे धियो पुता जे हेतै तऽ अहाँके ने कहत बाबू। हम नहीं चाहिए, बाबू चाहिए हमको। चलिए पहले, दोसर वाला हम नहीं चाहते। अरे गलती भऽ गेलै तऽ आब एहिके की चलिए ना अहाँ पहिले। एना तमसाइ छी आय? हमको थक लिया भाई के, गांव में हमको 25 ठा गिर गया। चलिए ना, आज आपके बाप के हम एना नहि करू हमरा साथे। चलू, अखन तऽ घुमि चलै छी। नहीं नहीं, चलिए पहले। घूमे के सवाल नहीं करिए अभी, चलिए ना पहले। पेट में बच्चा हो के हमको ठग लिया। नहीं है अभी। अल्लाह नहीं किया है केने छी? उड़ते हैं, चारे दिन हुआ शादी तबे उड़ रहे हैं। अरे की करबै, सारे हल्ला दिन नहि उड़े हैं। करू। गाँव घर के लोग सब देखते हमरा गाँव के तऽ की कहते आय? हमको नहीं कहेगा? हाँ, चलिए ना, रहिएगा वापस तो। चलिए, कानते हैं। देखै छियै, हमरा गाँव के सब चरा सब देखै एखन। चलू ने, एतऽ से घुमि जाइ छी तैयो। नहीं नहीं, पहले चलिए हमारा। अरे गाँव पर वापस तो। गाम पर जाके की घिने आब? चलू ने घर। बाबा दिहले टिकवा सेहू रे हम तेजबू, सेहू रे हम तेजबू। बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजबू रे छोटी नदी, बलमुआ कैसे तेजबू रे छोटी नदी। हमार जिया डोले रे छोटी नदी, हमार जिया डोले रे छोटी नदी। बलमुआ कैसे तेजब रे छोटी नदी। हाँ माय, कतऽ छियै? की करै छियै? कहले कनि धनिया के चटनी पीस लै छियै। ओ, धनिया के चटनी पीसै छी? हाँ। ये कनिया, लाउ बर्तन। एतेक ने तरकारी सब महग भऽ गेलै हन। हाँ, निकाल। से खरीदनाइ नहि पार लगै छै। की कहूँ, गेलियै पेठिया पर। कथी कथी ललखिन? हाँ। हैया मुरइ लेलहुँ आ आर की लेबै? हैया देखियौ। My गे my. बैगन लऽ लेलियै। My, परोड़, परोड़ लेलखिन? हाँ। मरचाइ लऽ लेलियै। देखै छियै, मरचाइ हरियर छै। आ बन्धा कोबी छलै, सेहो लऽ लेलियै। बैगन लऽ लेलियै। ये कनिया, खरीदैके हिम्मत नहि करै छलै, एते आगिके महग छलै। कते महग भऽ गेलै साग सब्जी सब। तऽ? पता नहि लोक सब केना के कीन बेसाय के खेतै से नहि जानि। ओते कहूँ महग भेल गऽ। बैगन के भरता बड़ नीक लगतै ने? बैगन के भरता बना देबै बना रातिमे। लेब। आ देखियौ, आ धनिया पत्ता जे छै से पीस देलियै। कोबी मे हम कहलियै छै, मगर तते महग छलै जे नहि लेलियै और धनिया पत्ता। आ सीमो यऽ कनी, सब रंग के कनी कनी के लऽ लेलियै सब्जी। अच्छा, अच्छा केलखिन, हम लऽ लेलखिन। हाँ, ठीक छै, सब राखू, आब हम जाइ छी। कहली कनी माय। दूरा पर। हाँ। दाइ ने फोन केने छलनि? कहाँ फोन केलकै हन? आइ 4 दिन भऽ गेलै, कोनो खोज खबर नहि छै दाइ कि। की हम बताउ कनिया, आइ जे पेठिया पर गेलहुँ, सब तरकारी वाली आर पूछै छलै, आइ ललमुनिया, अहाँके बेटी फुचकी नहि आयल, अहाँके बेटी फुचकी नहि आयल। कहलियै जे हमर बेटीके बियाह भऽ गेलै। नहि कहिथिन माय। तऽ कहलखिन, आइ बियाह भऽ गेलै, हमरा सबके नहि खोज खबर केलियै? तऽ कहलियै, ये दीदी सब, ये धरफड़ में बियाह कऽ देलियै, झटदन बात भेलै, परसन बियाह भऽ गेलै। अखन नहि बेटी हमर है तऽ कुदि कऽ हटिया चलि जाइ छलै, साग सब्जी लऽ कऽ चलि आबै छलै। वएह तऽ। आइ ओकरा खातिर आइ नहि छै तऽ हम आनलियै। सहिए कहै छै कहानीमे, बेटी में रानी आ बुढ़ारी भरे पानी। हम एहि दुआरे पुछलियै हिनका से, कियाकि हमरो लग दाइ फोन नहि केलकै यऽ। जहिया से विदा भऽ कऽ ओतऽ से गेल छै, तहिया से हमरो लग फोन नहि केलकै। नहि कैलक हन। उहुं। चले चले। जे my my my, ई तऽ फुटकी जाइ छै। बाप रे, की भेलै? कौन है? दाइ। माँ। किया कानै छै मेहमान? ये भाउजी, ये भाउजी। कान के खिला। हाँ। कन्या, कुर्सी लाओ, कुर्सी लाओ पहले मेहमान के। ना गे आपको बेटी के नहीं रखेंगे हम। बैठू मेहमान बैठू त ई नहीं रखेंगे आपको बेटी के शांत हो शांत हो बैठू ना बैठू ना ई भगले नहीं चुप बैठू ना देखी त चुप नहीं सब कानू नहीं अहाँ कानू नहीं नहीं कानू ए, नहीं कानू मजाक मत करिए कुर्सी खींच लेते ऐसे पेटी में दुखता बैठू ना। कुर्सी खींच लेता मजाक करता है देखी त हम किया मजाक करब अहाँ से बैठू मेहमान की मजाक करते ना आखिर भेलन की बैठू ना बैठू ना हे भगवान ये किया फुटबॉल जी का अंकराइ छी अहाँ आप तो कुर्सी खींच लेते हैं इतना नहीं हाँ पहिले दाइ से मने एना अहाँ किया करै छी की भेल दाइ की करै छी अहाँ ये भाऊजी ये पूछियो या मनसा से पेट में चार दिन विवाह भेलै पेट में भाई दही छै से हम रखिए तो ही पेट में हाँ अच्छा देखियो चुप ओफो की कहै छै से ओने जाके मेहमान के पुछियो यौ हाँ। अगर भोज में का दही अखन तक नहीं पचलै तो पाँच खिया ने दिया तऽ किया कहै बच्चा छियै ई पेट में बच्चा है चारे दिन शादी हुआ हमको तुरंते हो जाएगा ई की कहै छी अहाँ हमको फंसा दिया पेट में बच्चा छै हाँ बाप रे my की की बात हम नहीं रखेंगे कहै छथिन कि दाइ के पेट में धिया पुता छै ई की बाजै छै कनी सही हम मेहमान कहै छथिन दाइ के दाइ हमरा लग तऽ कहियो कुछो नहि बाजै छै नहीं हम रखेंगे ऐसे कह देते हैं हम मेहमान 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 पहिले बैठथिन नहीं नहीं हम नहीं रहेंगे बैठिए हम नहीं रखेंगे बैठू अहाँ बैठू ना हम नहीं रखेंगे पहिले सुन ई बताओ कुछ की मेहमान हाँ अहाँ के केना मालूम पड़ल कि दाइ के पेट में बच्चा है एते उल्टी भेलै हाँ। तो लऽ गेलै डॉक्टर लग डॉक्टर ल हाँ तऽ डॉक्टरे बतेलकै 4 महीना के छै बच्चा 4 महीना के बच्चा हाँ। पेट में यानी कि 4 दिन शादी के भेले 4 महीना के बच्चा। हाँ हमरा डॉक्टर बतेलकै बाप रे बाप पुछकी पहिले बता लोग कोनो होइ छै तऽ माय के बतबै छै अखन माय के नहि तू बतैले बेटी तऽ कम से कम भौजाइयो के तऽ अपन दिल के बात बतैती रहे ई की सुनि रहल छियो ये दाइ ये की सुनै छी हम आँय ई की कहै छथिन मेहमान भाई बाप रे तू पगड़ी में चाय कऽ देली तू नाक कटा मेहमान देलक कहै छथिन कि डॉक्टर से चेक करेलखिन हँ तऽ डॉक्टर जी कहै छथिन कि दाइ के पेट में 4 महीना के बच्चा छै पुछकी सही बात ई बात सही छै कि गलत छै ए ककर बच्चा है पेट में मेहमान पूछिए पहले। मेहमान शांत हो जाते अखन के शांत होने वाला काम नहीं है पहले पूछिए पहले मेहमान मेहमान शांत हो जाते ई बैठथी बैठथी हम ना बेटी पहले पूछ लीजिए पुचकी एने सुन तू एने आ एने आ ई पहिले बता हम तोहर माय छियो कोनो बेटी के दिल के बात होइ छै तऽ माय के बताबै छै भले तू भोजाइ के नहीं बतेमे लेकिन हमरा बता ई केकर वाला छियो ई बाप भाई के तू नाक कटा देलही नाक मान मर्यादा बेटी सबटा मिट्टी मिला किनको देलही सोचलियै भाई बाप के बोल। इज्जत के बारे में बोल ले। बोझ बाजू दाइ बाज ने फुचकी अखन तो कहि दू की भेल बाजू न कहू न अखन तो बोल ने बेटी भौजी की कहू न कहू तऽ दाइ जब अहाँ सब जिद करै छी तऽ लिअ सुनू कहू न जीजा गाँव नहि गेल छलियै हाँ तऽ जीजा हमरा घुमबै लए लऽ गेल छलै बाजार दिसन हाँ। आ बाजार से वापस आबै छलियै हाँ तऽ मुसरे धारे पानि होइ छलै बारिश होइ छलै हाँ आ ओहि बारिश में भीजे के चलते दोसरा गोरा के बथन्ना में चलि गेलियै हाँ आ ओहि बथन्ना में पूरा राति रहलियै जीजे के साथे हाँ तो पूरा राति काटैत काटैत हुनके वाला जोरन से हमरा पेट में दही बन के थल्ला भऽ गेलै ए कका वाला है बोलता है जीजा वाला है यह सब कपार फाड़ देंगे यहाँ से मेहमान शांत हाथ वाला गप करता है अहाँ साइड में क्या अहाँ कुछ बुझलखिन अहाँ चैन से बैठथिन कथी चैन से अथी पूछै करेंगे छी पूछै छी पूछै छी प्रेम मेहमान बैठथिन बाप रे बाप अन्याय कर दिया कनिया आप कोनो प्यार दे आखिर छी कथी मेहमान सुनि लेलखिन ओहो तऽ हमर जमाइए भेलै आ ओ हमर जमाइए भेलै ई औरी काटबै तऽ अपने घाव ई औरी काटबै तऽ अपने घाव सारू के जल्दी बुलाइए सारू के कनिया आब कोनो प्यार करबै की होतै आब की होतै की नहि ये फुचकी गे फुचकी हुनको फोन कर दै छियै आके कुछ समझेथिन बुझेथिन ना तऽ शायद मान जेथिन कनिया मेहमान हमरा नहि एहन नहि होइ जे दोसर कांड भऽ जाय कुछ नहीं होते चिंता नहीं करथिन घबराथिन नहीं तो ठीक हम फोन करै छी जल्दी चोरा के करू चोरा के ओने जा के करू ने न हेलो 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 लेहमान हाँ भौजी की हाल ठीके छै अपन बताउ ठीक छथिन कि ना कहलियनि हँ कि ठीक है कहू कहू सब बात नहीं बतेबै कनिया तऽ आउ ने कहबै कि जे माय के बहुत जोर तबियत खराब छै तोरा छल कऽ के बोलाउ करिया छल कऽ के। कहलियै लेहमान कि हाँ हाँ माय के कनि तबियत खराब भऽ गेलै हँ नहि मिलऽ नहि एबै जा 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 माय के मन खराब भऽ गेलै हँ आउ ने कनि जा परसू आ तरसू तऽ केहन नीक छल हँ ठीके छलखिन हँ माय लेकिन अचानक तबियत खराब भऽ गेलै आब की करियै हम दवाइ बीरो लए केना जी अकेले कनिया बहुरिया भऽ कऽ ताहि दुआरे कहै छी आबत ने अहाँ भौजी चिंता नहि करू हम आइए रहल छी ठीक है जल्दी से आउ अच्छा ठीक छै हाँ किया फोन क्या बोला है आबै छै बैठथिन एते नीक तमसाथिन बस सब शमशानी काम वाला काम किया है मेहमान सब बात रास्ते से हेतै ने बैठथिन बैठथिन कनिया एना करू जे एक गिलास पानि पिया दियौ कम से कम ठंडा जेतै गोसा पिता ठंड हेतै की आँय गे फुचके गे फुचके जे नहि करबाबो दाइ के केहन घट्ठा नाहित बैठल छै गे हम सोचै नहि छलियै जे हमर बेटी एहन कुल हसोनिया निकलतै से नहि जाय देखथिन कुल में दाग लगबै वाली कते सोचै छलियै कि हमर दाइ सबसे नीक यऽ सबसे नीक कतौ नहि कुछो करतै विश्वास कऽ के फ्री छोड़ि देने कहै छै छलियै सराहल बेटी नरक गलती में से जाइ छै मिस्टेक भऽ गेलै तऽ आब हम गलती से मिस्टेक भऽ गेलै तऽ बड़का मिस्टेक गलती से मिस्टेक भऽ गेलै सराहल बेटी नरक में जाइ छै कनिको अहाँ जरा फिर कहाँ जाइए जरा फिर हाँ कनिया अरे आ जा आइ के अंदर जा हाँ वही ले बैठ रह बाप रे बाप पानी दे देना पानी अच्छा ठीक छै हम पानि दऽ दै छी कनिया किया कोनो प्यार सब हमरे करऽ पड़े सबटा हमरे करऽ पड़े है भऽ जाइए से नहि जाय बाप रे अहाँके ससुर जे सुनथिन बीकानेर में तऽ जीते जी मरि जेथिन आँय, की शादी कल के शादी के पराती भऽ के चलि हिनकर गेलै बेटा सुनते तऽ की करते ना आइ कर्जा से तर भऽ गेल रहे से देखी की करब। भौजी ये माय के की भेलै ये की भेलै माय के की होते माय के जे अहाँ सब ने करबाबू जीजाजी साली जी की भेलै की भेलै माय के अहाँके तऽ हम इएह समयमे हम मना करै छलहुँ से एहन गलती नहि करू आ गलती केलियै आब देखियौ ओहिके परिणाम हम भोगि रहल छी भोगना भोगना भोग रहल छी बात नहि बुझलियै साली जी की की बात रहतै अहाँ वाला बच्चा हमरा पेट में पलि रहल एखन आब हमर घर वाला मारि पीटैया एखन खूबे देखियौ ई तऽ जे अक्सर जीजा से गलती भऽ जाइ है अच्छा आ से हमरो से भऽ गेलै ताहिमे हमरा आब की कहै छी दूर जाओ आँय कनिको लाज शरम अहाँके नहि नहीं रे अहाँके सासुर घिना गेल हमरा सब नहीं रे सासुर जा। घिना गेल बुझियौ देख लियौ देख लियौ कनि अहाँके चलते पूरा घर टेंशन में है आइ आँय? भौजी देखियौ आब एक जगह दुनू आदमी रहलियै बतियेलियै हाँ हाँ ही ही केलियै आ ओहे मिस कॉल मारा गेलै तऽ हमरा यहाँ की कहै छै साधु आ गया आब तऽ बाद में हम गए केतना भऽ गेलै, बुझाइ साधु तो आ गया गए बाद में यौ छोटका लहमान यौ यौ छोटका लहमान छोड़ू ना ये चल ये बच्चा ये मार देंगे यौ लहमान ये भौजी हटाओ ना ये सारू का हटाओ ना अरे क्या हुआ सारू क्या हुआ अरे सारू जी, क्या हुआ जो हम पर बम गए आप हाँ, उठो वहाँ। क्या हुआ बम के वाला काम किया है बम के वाला काज किए हैं हाँ, बात सारू नहीं है बम के। बुझे क्या बात है जो खोल के हमको कहिए देखो गुस्सा नहीं जे भी बात है राखनी से बात करू मार पीट के कोनो फायदा नहीं है पूछिए। पहले मार पीट होता है तब होता है एक दूसरे का जान मालू लाल एक दूसरे का देखियो जान कपार फरवा से मामला नहीं सुलझाई है जे हमरा से दिक्कत है तो खोल के कहूं हम नहीं की बात? जाने छलियै एहन हम नहीं रखेंगे आपको। हमर जमाय भऽ जेतै गे दाय गे दाय दिक्कत की भेल हमरा अहाँके साली दिक्कत के की नहीं भेल नहीं नहीं हम नहीं रखेंगे ई कोन बात भेलै बियाह के लिए हन मांग में सरून भरलिए हन मंगलसूत्र पहिरा देला कोई नहीं रखबै हाँ नहीं रखेंगे अच्छा और अहाँ के बच्चा जे दाय के पेट में पले छै तकरा की करतै की करतै की तकरा? भेल सारू कहू ना 4 महीना के बच्चा है हमरा को डॉक्टर बताया ओ इतने बात हाँ इतना बात देखियौ, ये बाप ई तऽ आपस के बात है आपस के है बात। ये आप अहूँ कुटुम्ब हमहूँ कुटुम्ब आपस में जे कोनो बात के जे निष्कर्ष कऽ लेबै तऽ बात तऽ खत्मे भऽ जेतै ने आउ जा जा आउ अहाँ नहि बुझै छियै जा जा घर के घाटी आ घाटी दोसरा आदमी के नहि जानकारी होय के चाही आउ ये भौजी ये भाई भाई ये बड़ दुनू के मारपीट भले प्रकार में नहीं रहना अकेले में नहीं रहना नहीं नहीं रहना अकेले में ये बड़ को सापित वाला है ये यो बंठा बड़ को सापित वाला है कर की से की कह देते नहीं कह देते जीजा जी हमर के छोटका जनिया बड़ खूनखार छै ये कनिया की करतै की नहि करतै हमरा तऽ बड़का जनिया के अगर कहूँ मारि पीट देलकै तुम्ही माता च पिता तुम्ही बा तुम्ही बा बंधु शाखा तुम्ही बा तुम्ही बा विद्या दर्बिनम तुम्ही बा तुम्ही बा स्वर मम देव देवा। है सारू केवता मत सुनाइए, हमरा कन्या की क्या मिक्सर मारते थे? हम मिसकॉल मारते और थे। कौन मारते थे? देखियो सारू। हाँ। सारू सारू दोनों भाई होय है, जैना अपन सगा भाई। हाँ। तैना सारुओ बुझियो भाई है दाखिल तो होय। भाई ने मारे आप। रे की यहाँ के की दिक्कत भेल से हमरा खाली बहुत चीज दिक्कत कह देलू अहाँ हमरा। की? कथी के कह देलू? हमार परिवार अहाँ अथी करबै? हाँ? देखिए वो तो परिवार आज न हुआ है आपको, उससे पहले वो मेरी साली थी, मेरे पास आना जाना उसका लगा हुआ रहता था। हाँ ही मुझसे चलता भी था। हाँ। कभी मेला ठेला घुमाते थे, कभी हाट ले जाते थे, कभी बाजार ले जाते थे, ना जाने क्या क्या नहीं उसके साथ हो जाता था। तो क्या किया इसको? अब जो है धोखा से मिस कॉल हमसे मारा गया। हाँ। अब उसके पेट में जो है धिया पुता हो गया, इसमें जो है दिक्कत के कौन बात है? बहुत चीज दिक्कत हो गया। हैं? दिक्कत कौन बात? बहुत चीज हो गया दिक्कत। कथी के देखिए, दिक्कत? बच्चा को सही सलामत होने दीजिए। हाँ। बुझे कि नहीं? हम उसका सारा खर्चा दे देंगे। पूरा हाँ। खर्चा? हाँ, जना आप जैसे तखने बच्चा होगा 6 दिन के बाद छठियार होता है। हाँ, हाँ। तो छठियार में जते खर्चा होगा सबका खर्चा देंगे, लिखा पढ़ी के साथ ना। हाँ, यदि आप जो है बच्चे को मूड़न करवाना चाहेंगे तो वो भी खर्चा हम ही दे तो देंगे। टोटल खर्चा देने पड़ेगा। उसके बाद बच्चा का पढ़ाई लिखाई होगा, कपड़ा लत्ता होगा, सर्दी जुकाम होगा, सबटा का खर्चा हम ही देंगे। बाद में देने में करिएगा। गलती हम किए हैं, हाँ। तो सजा हमको न भुगतना पड़ेगा। हाँ। हैं? बनाइए कागज। लाइए, लाइए पेपर, इसी पर हम साइन कर देते हैं। हाँ, ठीक है। देखिए आप भी क्या कहिएगा, हैं? जे हम नहीं किए। कहाँ है अखनी, कहाँ कुछ है? लाइए हम अखनी अंगूठे मार देते हैं, बाद में साइन कर देंगे, बुझे कि नहीं? हाँ चलिए, देखिए अब हुआ। हाँ, मन हो गया। संतुष्टि हुआ हाँ, आपको? संतुष्टि है। हैं? हाँ। सारू भाई। हाँ। आपस के बात जो है गांव घर में नहीं फैले के ठीक है, चाही। ठीक है, नहीं फैलेगा गांव में। आपस में जो दू आदमी सोल्यूशन क लेबै, हाँ। समझौता क लेबै, तो सारा के की पता लगतै? कोनो पता नहीं लगेगा। ठीक, सब चीज हम कह देलहुँ ने। हाँ, हाँ, हाँ। चल, नीके लाले खाली बच्चा हो दियो। ठीक ठीक है? है, ठीक है। ठीक है। कनिया ई छौड़ी केहन करम केलकै से घर में हमरा बुझाइ पड़ैए खून खूना में भऽ गेल हेतै, खून के धार बहैत हेतै ये। हे जाओ थैला सँ कथी ला थम्मा करै छथिन? आय एको बेर बाजल घर के अंदर सँ एको बेर कुछो चुइयो के झूठो के कने दाबि देने हेतै। हाँ। ने कथी ला घबराइ छै, चिंता नहीं कर, कुछ नहीं हेतै। चुप रह कुल हसनिया बेटी। के my के my ओते तुमुर तुमुर तमसायल गेलखिन, आखिर बात की भेलै जे दुनू हंसैत निकललखिन? आ दुनू गला मिलै छथिन, गला मिलै छथिन। सारू भाई हम चलै छी, बुझलियै? गोर लगै छी, हम जा रहली हन, बुझलियै? कलकत्ता वाला ट्रेन एतै तकरा सफैया करे के है, बुझलियै? देखै नै छियै एकटा करते छलै कि अहाँ फोन कऽ देलियै, हमरा इमरजेंसी में आबऽ पड़ल। ए जी चलिए, ए जी। अरे कहाँ चलिए? चलिए, चलिए सारू यहाँ। सारू के यहाँ? हाँ। मतलब हमरा जीजा के होता? हाँ, हाँ। की बात भेलै से? कनिया ई की भऽ रहल छै? चलू चलू चलू। यौ, ओतै सुनै भात छी? माछ खा कऽ या दुनू प्राणी रहब, चलू कोनो दिक्कत नहीं रे, हमरा घर में सुनै दोसरा छी? आदमी हाँ। खाइए। हम एक शर्त पर जायब। हाँ। ई बच्चा जे है पेट में ओकरा होय देबै ना? हाँ, हो देंगे। चलू तब। रे कोनो दिक्कत नहीं, सब बात भऽ गेलै, चलू ना। चलू जीजाजी। रे ट्रेन में नौकरी कऽ रहली हन, सरकारी नौकरी भेलै। रे अहाँ के कोन तरह के रे बंगा के पोता, जब हम ई अटैची एगो नहीं सम्हरै हो कौन तऽ तू हमरा केना जा, सम्हार जा, जा, जा। हमरा केना है सम्हार साली जी अरे नहीं मारियो सारू के क्या मार बैठे छे नहि जीजाजी एक रति पेट में बच्चा नहि भेलै हमरा हुरियाठ नहि है केना मर्दबा के तऽ ई अटैची नहि सम्हरै तऽ हमरा केना सम्हारतै अहें कहिए तऽ अरे धीरे धीरे संभाल लेते ओना तो सारू हमरा सब्जी में बाई दऽ देलखुन हन बुझलियै पक्का। अब हर से लऽ कऽ जे है हरदी तक के व्यवस्था हमरे करे पड़तै चल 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 कोनो तरह के दिक्कत नहीं होत रे हॉस्पिटल में बच्चा होतै तऽ होतै आ नहीं तऽ ट्रेने के बोगी हम खाली करा देबै वएह सीट पर भऽ जेतै बच्चा आँय ओते बड़का देखियौ रे कतौ ने कतौ तऽ सीट खाली करे पड़तै ने आ ओनाहितो हॉस्पिटलमे जाम चलै है बुझलियै पैरवी करे पड़ै तब जाकऽ सीट मिलै छै आ यह छथि हम ट्रेनमे नौकरी करै छी सफैया वाला तऽ ओ तऽ ट्रेनके बोगी एक मिनटमे खाली करा देबै जहाँ अहाँ सन के जीजा रहते वहाँ के हॉस्पिटल आ ट्रेन के बोगी तऽ कमे पड़ि जाइ है कन आ चलू ने हटिया पर से होतै से गरई मछली लऽ जाइ छियै बुझलियै हाँ। आ रातिमे माछ भात बनबै दुनू प्राणी खायब बुझलियै आ सारू कहबै बथानामे जाकऽ सुति अबै आ ई अपना दुनू आदमी एके जगह रह की सही बात कर ई क्या कर रहे हैं हमरा कन्या कतऽ सुतेगा अरे ये हमरे लंग सुतेगा हमरा लग सुतेगा कि आप लग सुतेगा बुझिए सारू है ना दुनू भाई भाई हुए उंघराइ हाँ, छै एगो वो की? अटैची लऽ के आ कहै छै सुतै के व्यवस्था कर।